तही विधि रखे राम। रे ओ रूपचंद, केना है? राम राम। राम राम, बड़ बढ़िया। खुश रह। केना छै? बड़ नीक। आ गेल छली बाबा लग, कुट्टी में बजैने छलै। कैला? ओही आम चूड़ा पैलियै ये रे। तोरा घर में जहिया से भीन भेलौ, तहिया से तोरा घर में अरबिर्रो मचल हो। तऽ बाबा के सारा बात कहलियै, हमरा गुरुजी है। हाँ हाँ तऽ उ देलको भूभूत पहिर कऽ, कहलकै ओकरा दऽ देबै तऽ ओकरा घर में कहियो दुख नहि हेतै, बढ़िया हेतै, नीक हेतै, एकठाम सब मिल जेतै। कैला तू केला रहै छै? अरे तऽ अथी एक टोल के छै, पड़ोसिया छै हैं, तऽ कह देलियै तऽ बढ़िया है ने। कैला हम कहलियै तोरा जे बाबा से पढ़ा के लबिया विभूत। आ नहि, हमर दिमाग काम करलक, ताहि दुआरे कहलियौ। कैला तोहर ओहन दिमाग कसे आँय? राम भक्त बनल छा तऽ राम राम कर आ दोसर के अतखै बतखै नहि कर। अरे सार, राम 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 राम। मुँह देख, मुँह देख। एहि दुआरे कहलियै, देख, मुँह तोहर सही नहि हँ। हँ, आ मन भीतरी सही होता। एक दू दिन आ 10 दिन भक्ति केला से नहि, सालो साल भक्ति कर, तकर बाद तोहर मन दिल ठीक रहता, बुझला? हमर मन सही है, मुँह सही है। हाँ, खाली मुँह कनि चिरा गेल है। ये देख, तोरा सब समस्या, बुझला? तले। हमरा पीठ नहि लड़ाब। भक्ति करै छा तऽ बड़ नीक करै छा। हाँ, भक्ति में उन्नति कर। अच्छा, उन्नति प्रगति हेतै। भूभूत लेबे? कैला लू हम विभूत? भूभूत लऽ कऽ चारू कता चारू कता कहलकै ये बालू छीट दी। घर के? हाँ। हाँ। जहिया टॉयलेट बनेने छै तैयो छोड़ि दे। नहि हौ, हम ओ काम सब नहि करबै, गोर लगै छियै। नहि करबी? ई विभूत तो अपने घरे छीट लिया, जा। रे रे रे, हमरा घरे भीन भेलै आँय जे ई भूभूत छीट लेबै? ई भीना वाला है, भीना वाला। देखलियौ तोरा घर में भीन हौ, ताहि दुआरे कहलियौ लेबे तऽ ले, जोर भऽ जेबे, सब फैमिली एक जगह भऽ जेबे। हे, भगवान के महिमा रहते ने तऽ हमर भाई के हमरा से कहियो दूर नहि होते, बुझला ने? आ भगवान चाहते कि दूर कऽ दी तऽ भऽ गेलै। आब ओहो चाहे ओ ने, सार के जतऽ है अपन नीक है, हमरा कोन मतलब है? हमरा कोनो विभूत अंतर मंतर जंतर नहि चाही। बेचारा घर पे एलू कि नहि? कही कही दू गो बियाह करलकै, ओने ओने दू गो बियाह भऽ गेलै। हे राम, तू कैला हमरा घर के चिंता करी छा? तू अपना फिक्र कर न, अपना फिक्र कर न। कथी सब करी छा से सब कर न। आम चूड़ा खाइ छा ने? आम चूड़ा पाब न, जा न, ओने गुणगान गुणगान गाब न, ये न छोड़ न तू। जहिया से बौआ बनली हौ ई, जहिया बाबा के भेष धरली हौ, तहिया से बौआ घरे हम नहि खाइ छियौ, बहरे बहरे। बहरे? हाँ, ए कहियो दही चूड़ा, कहियो आम चूड़ा, कहियो अमोट चूड़ा, कहियो अचार चूड़ा, कहियो तरकारी चूड़ा, खाइत खाइत बौआ दिन कटैयो हमर। ठीके ठीके, पेट पोस, पेट पोस, कतौ पेट पोस, लेकिन निचेन से ना हो हाल हल्ला देखी नहीं देखी कर, देखी, बुझलह? पेट पोसा वाला बात छोड़, हमरा कथी के कमी है से कहते हैं? बात रहि गेल, लोग जोर जबरदस्ती आबि के हमरा टूक पकड़ा दही। ए, बेकारे तोरा टूक दऽ दी छौ कोई की? देख तऽ, बेकारे केना होत? परिवर्तन देखै छी ने, हैं? बाबा लगै छौ ओहि दुआरे खिया दैत होतऽ। आ जे कोई बुझि जेतऽ जे तोरा अंतर मंत्र के कोनो मालूम नहीं हँ, तऽ तोरा जूता मारतौ। देखी तऽ, हे हे हे, अखन बाबा लगै छियौ ने, हैं, तऽ भीतरी से अंतर मंतर हेतै ने। कहिया? कनि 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 कनि, एक महीना भेलै, 2 महीना भेलै, 10 दिन एखन तऽ याद एको हफ्ता नहि भेलै। उएह कहलियै, बेसी छिलकाब नहि। हँ। हँ, पहिले जप तप कर, अंतर मंत्र जान, तब विभूत बाँट, मंत्र बाँट। अच्छा होते रूपचन, हे जा जा, तो अपना काम से जा, हम जाइ छी। अच्छा ठीक है, हम बुझि गेली, भुआ तोरा लागी नहि छ, दोसरे के दऽ देबै। केकरो घर में हर हर खपट होइत होतै ने, ओकरे दऽ देबै। जकरा तकरा नहि दऽ दिअ, बुझलह ने? देख, हमरा में एगो और गुण कहै छियौ। जकरा पेट झरे, जकरा धिया पुता नहि होय, जकरा गैस के प्रॉब्लम है, आ जकरा धिया पुता नहि होय है, आ जकरा घर गोसाई के फेरी है, तऽ बाबा डमरू लऽ कहियो आब, ओकरा एके बारी में हम ठीक कऽ देबै। आदमी तोरा नहि ठीक कऽ दे, जा तू हमरा। ला हेतै। दिमाग नहि खराब। तेरे घरे चले रे सर। अर्जुन बेटा रे, कहली ही साफ तू तऽ कहाँ हलो? तऽ आब नहि एलै तऽ हम ओकरा आलस जे पकड़ि कऽ। ए, तऽ तोही सब कहले छली रे, कुछ कुछ खाय के मन करे। कथी? कथू। तऽ हमरा लटुआ कौड़ी कहाँ से हम लेबौ? लैतो नहि कनिया कुछो कुछो, तब ऊपर खा लिया। हमरा ला होय ठुआ लेबही? तोरा ला? हाँ, लेट लगते, ओहि ला पुछलियै कि माछ खायब कि मांस। हैं अर्जुन अर्जुन कनिया पूछै आलो कथी कहियो कही ना जे खैबे से मांस लिया मांस खसी मांस खबै हाँ खसी के खसी के हेते हम आनि देब बाजार से हाँ हे करेजी वाला सब हाँ जे खाते है आनि देब जा मम्मी कैला एना मुँह चटपटाबै छियै माछ मछली के नाम सुनै छियै ना तऽ हमरा नहि रहल जाइ हवा एह नहि कोनो बात ओनाहिते पूछि देलियै जा गए जब वो कहल कि आनि देबै हाँ। तऽ ई चूचा करके कोन जरूरी छलै गे अपने एना एना भऽ गेलियै तऽ माछ मांस देखते सुनते हुए लगी हौ हाँ माछ मांस के आँखि नहीं देखने छी बाप जिंदगी में से रे बूढ़ में कथी कथी खाय के मन करै छै तोरा मालूम हौ माछ मछली बड़ी लड़ी कथी जिलेबी कथी कथी तऽ तू ओतेक दै छै हमरा आनि के आ गो खाय के मन नहीं करी हौ छी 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 को करी खाय वाला है कोन फुट्टा तू करबे कर छ छुनर लेखा तब न कहलू कतऽ आयल छी नहीं आयल छी मन में कनिको विचार नहीं आ कहाँ दुन चूचा होए लगी देखते मात्र रे तऽ बेटे छै नै आ पुतहु हुए तऽ पुतहु ले ने ओना करिए कहलकै तऽ मुँह से पानी आबऽ लगलै पानी आबऽ लगलो चुआ देथी ओकरा हाथ पर पानी हाँ तऽ चू जातौ ये लागत चुप खबै मछली यही जा से बढ़िया तऽ तू घर ही छले रे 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 तोरा हम बोझ भऽ गेलियौ आब चुप बोझ नहीं भेले गे माय चल घर में ताले अपना सब लहसुन आदि छेले छे आ माउस जे भुजतौ तऽ नहीं कहियै कि हम भुजलो में ई खाइ छी करेजी खाइ छी आ पचौनी चूसै छी नहीं करियै नहीं करबै नहीं करबै कि बनत कहबो कर तू खायब आब चुप कि नहीं बनत तऽ सबके जरे खायब ठीक है ठीक है नहीं कहबो आ एखनी कहि दै छी आ कनको हाथ जे हिलुल उलुल कलकौ हाथे काटि देबौ नहीं एना करब चल। अभी गई गई अखिन तऽ सकला मुंह बंद करै छै जखनी बंद हो तखन करिए तऽ ले खोल ले ले सुत हवा दै छौ ढील ताकि दै छौ बहू के तऽ मारे ढील पटि गेल हो देखी तऽ देखी तऽ कते ढील हो हरे राम हरे राम हरे राम अखनी हमरा कल पर पानी पिए हवा आ हमर बहिन कनका पानी पी लेलकै तऽ कहला मारि बैठलैया आय बाबा गिरी जमे झाड़ि देबै हम चिन्हलके ने जा आदमी के कनिया कैला ना हमरा पर बजै छै चिकना का जब बजिए कैला हमरा बिना बजै छा कैला हमरा बहिन के धर तब राख बैठा देलकै या झूठो के ढोंग करे देखी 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 है बौआ है तेहन बात नहीं रहे कनिया ओहिठाम सूरज भगवान के हम जल चढ़बियै जे पूरा पानी लोकि के पी गेलै कथी सूरज भगवान के जल ढारे छले त हमर बहिन पानि पी लेलकै गा हाँ कनिया हमरा पीत लहरि गेल ताहि दुआरे देलियै चाट आ देखियौ ने हमरा बहुत अफसोस होइया बेकारे में बाल भगवान के मारि देलियै हम जब अफसोस होइ है त मारे से पहले हिनका अफसोस नहीं भेलै कनिको आँय अच्छा ठीक है बेचारी भुकर भुकर के काने छलैया अच्छा ओहि बचिया के कहि दीह जे हम क्षमा कऽ देबऽ के लेल डमरू बाबा के हम त कहि देबै अपना बहिन के लेकिन ई भक्ति करी त भक्ति नीक से करू न टंकी नहीं करत गाँव में हे राम हे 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 नीके रहै छियै नीके भक्ति में मगन रहै छियै हम हाँ त हाथ गोर समेट के भक्ति करतै नहीं त कोनो दिन हिनकर हाथ गोर के तोड़ के धऽ देतै हे कनिया भेलै हे हे एना नहि कह बहुते लाज लगैया हमरा हाँ त लाज लागे दुआरे कहलिए आ न त हाथ लगा दितियै हम हे कनिया हे ओना नहि बाजा कनि सामाजिक दौर से कनि देख ओना नहि बाजा हाँ देखै छियै से ई हमर भैंसुरी सामाजिक दौर से कथी देखतै मन जरल त बाजू नहीं आँय देह में त आगि लागल हवा हे कनिया हे ई गंगा जल लला कनिया देह पर छिड़कला मन शांत भऽ जाता भागो जाकी हमरा घर में अपने हवा कोन धाम के गंगा जल नहीं हवा आँय अपने पहले शुद्ध भ जाउत ओ लोटो के अशुद्ध क देतै हम अपने छी शुद्ध कनिया अनिया था नहीं ला हमरो बहुते पछतावा भेला बाल भगवान के मारि कऽ नहीं मारक चाही।